नमस्कार, जय मिथिला। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। मन के बात मिथिला समाचार का एपिसोड नंबर 1047 और टू the content total video के बात करबै तऽ 1803 चैनल के वीडियो यऽ। एहि दीपावली हमसब जे छै से किछु फेमस लऽ कऽ एलहुँ हँ। किछु बात एहन चीजके जिक्र करब जे कहीं ने कहीं गोदी मीडियासँ प्लस एस टी मीडियासँ गोल भऽ गेलै हँ। बटेगो तऽ कटेगो ई सब अखन टाइटल चलि रहल छै, लेकिन ई दीपावली लोकसब कते मार्केटिंग कऽ रहल छै, की कऽ रहल छै, ई धनतेरस लोक कते फ्रिज, कते टी वी, कते बाइक खरीद रहल छै, कते ऑफर पर ऑफर चलि रहल छै। तमाम सारा एजेंसीके बात करबै, तमाम बहुत सारा एजेंसीके बात करबै तऽ एक से एक ऑफर अहाँके देखैके भेटत अपन जिलासँ लए कऽ संग जिला तक। लेकिन सवाल ई छै, आओर दोसर ट्रेड यदि मीडियाके बात करबै, लॉरेंस बिश्नोईके जे जे हिसाबे टारगेट स्टिंग कऽ रहल छै आओर जे हिसाबे पप्पू यादव संगे घटनाके धमकी भेटलै, ओहो पर हमसब काल्हिखना अपन वीडियो चलेलहुँ, जेकि एहिसँ पहिलुका वाला वीडियो अहाँ देख सकै छी। तऽ ओहिपर हमसब बेसी नहि किछु कहब। तमाम गृह मंत्रालयके ओ अपन रिपोर्ट लिखलखिन हँ, ओ गृह मंत्रालयसँ अपन सेफ्टीके लेल बात केलखिन हँ। अखन हमसब जे बात करै छी दीपावलीके उपलक्ष्यमे महगाइ पर हमसब बात करब जे गरीब मिडिल क्लास परिवार जे हिसाब महगाइ पर चलि रहल छै, जे हिसाबे अहाँके महगाइ उठा रहल छै गोदी भरि भरि कऽ, 10 सालमे एते महगाइ जे छै से अहाँके छू लेलकै जे अहाँके जे आइ तक एहन अहाँके नहि भेल रहै 10 सालमे जते महगाइ अहाँके ई अक्टूबर आ सितम्बर अहाँके चलि रहल छै। हम एहिसँ सङ्गे एहि दुआरे बात केलहुँ किएकि ई दीपावली बहुत सारा बम्फर केना अहाँ सब मना रहल छी, दीपावली केना चलि रहल छै, वएह सब हम बात करब। सङ्गे सङ्गे बहुत सारा देश प्लस विदेशके बात होइए, बहुत सारा और जे न्यूज आयल हँ ओ न्यूजके हमसब बात करी। जे टिकटके दाम अहाँके दरभंगासँ बम्बइके दर या पटनासँ बम्बइ या दिल्लीके बात करू, जे 8,000 7,000 9,000के टिकट छै ओ 34,000 40,000मे टिकट बिका रहल छै। आओर ट्रेनके तऽ बात छोड़ि दियौ, ट्रेनके जे स्थिति छै जे लगातार छै। अक्टूबर एंडिंग पर यऽ, आइ 29 छी, काल्हि 30 छी, पर तऽ घुमा फिरा कऽ नहि हमसब टू द मुद्दाके बात करै छी। आइ बहुत सारा एजेंसी पर ऑफर देख रहबै, बहुत सारा अहाँके 2 चक्का 4 चक्का प्लस अहाँके बहुत सारा ज्वेलरी पर अहाँ एक से एक ऑफर देखबै। लेकिन वास्तवमे जे एगो मिडिल क्लास जी रहल छै, जे एगो मिडिल क्लासके जे बजट होइ छै 15,000 से लए कऽ 25,000 30,000 50,000 तक लोक मिडिल क्लास कहै छै, जाहिमे अपन अहाँके फैमिलीके सङ्गे सङ्गे अहाँके गणपति पूजा कहियौ या दुर्गा पूजा कहियौ या फेर सर पर छठि छै, काल्हि परसू दिवाली चलतै, से छोटी दिवाली फेर बड़ी दिवाली, तऽ एहि रेटमे जे नॉर्मल आदमी पर की असर पड़लै हँ। पिछला तऽ हम कोइ बात केने रहौँ एहिसँ किछु सेकंड पहिने, 10 साल पहिनेके महगाइ आ प्लस अखुनका सितम्बर अक्टूबरके यदि महगाइके बात करियौ तऽ ओहि लेवलमे महगाइ चलि रहल छै। हम छोट सा एग्जाम्पल दै छी। अहाँ प्याजके कीमतके यदि बात करबै ऑनलाइन यदि ऑफलाइन यदि बात करबै कोनो भी कम्पनीके, तऽ जे हम बात करी प्याज सस्ता छै, लेकिन की सस्ता छै आओर की महगा छै। टमाटरके यदि बात करियौ, प्याजके यदि बात करियौ, ऑनलाइन वेबसाइटपर 96 रुपये तक प्याज बिकाइ छै डिस्काउंटके बाद, लेकिन लोक जे छै से आगरामे टमाटर अहाँके 80 रुपये किलो छै आओर प्याज जे छै से अहाँके 60 रुपये किलो। लेकिन हिन्दू विकासके बात कतऽ भए रहल छै? रिपोर्टके अनुसार अहाँके द हिन्दू लिखलकै हँ 36.5 यानी द 9.25% बिलो द 6% जुलाई एंड अगस्त। जुलाई एंड अगस्तमे जे छै से अहाँके 6%सँ जे छै से अहाँके कुल महगाइ दर 5.5%सँ ऊपर अहाँके महगाइ दर पिछला 9 महीनामे क्रॉस टू the India केलकै। आर बी I के लक्ष्य अहाँके 4% अधिक गुणग्रामी छै, तऽ महगाइके दर अहाँके 6% तऽ बढ़लै हँ। एहिपर बात भए रहल छै कि एस टी मीडियाके बात करी या गोदी मीडियाके बात करू, बटेंगे तो कटेंगे। महाराष्ट्रमे इलेक्शन छै, झारखण्डमे इलेक्शन छै, एगो नया गैंग चलि रहल छै लॉरेंस बिश्नोई, ओकर न्यूज चलै छै, लेकिन महगाइ पर चललै हँ कि एहि दीपावली लोक की कीन रहल छै, लोकके पॉकेट मनी की छै। सब्जी तिमाहीमे 10 सालके बराबरी सब्जीके यदि बात करबै तऽ सब्जी तिमाहीमे 10 सालके बराबरी महगाइके रिकॉर्ड टूटि गेलै हँ। 5.4% फीसदी सितम्बरमे खुदरा महगाइ, 5.4% खुदरा महगाइ अहाँके सितम्बरमे बढ़लै। महगाइके माल लूटल रहै पगार, मतलब पगार तऽ अहाँके ओतबी पगार मतलब सैलरी, सैलरी तऽ कोनो भी कम्पनीमे यदि अहाँ काज करै छी या बिजनेसमैन छी तऽ अहाँ तक लोक तकै जे अहाँके पास लोक कहिया एतै। लेकिन सवाल एहिठमा ई छै कि 29 तारीखके आइ धनतेरस छियै, महीनाके लास्ट छै लगभग, तऽ लोकके यदि दिल्ली व्यवसायके बात करू या पटनाके बात करू, जे भी बड़ा बड़ा शहरके हैदराबाद बात करू, बेंगलुरु बात करू, हर जगह इएह जे रिपोर्ट जे चलि रहल छै, जाहि हिसाबे गाड़ी लाखों करोड़ोमे गाड़ी सब जे छै से अहाँके सेट लगाकऽ राखल छै, जाहि हिसाबे लोकके उम्मीद रहै छै अगस्त सितम्बर अक्टूबरमे जे छै से अहाँके लोक मार्केटिंग करै छै, गणपति पूजासँ मार्केटिंग होइ छै, दिवाली छठि तक होइ छै, लेकिन ई भऽ रहल छै कि ई भेलै हँ कि? लेकिन कोनो भी पेपर कोनो भी न्यूज जे उठाके देखबै तखन बटोगे तऽ कटोगेके न्यूज, झारखण्ड झारखण्ड इलेक्शन, महाराष्ट्रमे महायुति, महाअघाड़ी, एहिमे कहीं ने कहीं पूरा स्ट्रीम मीडिया लागल छै। लेकिन सवाल इएह छै कि आइ महगाइ पर केओ प्याज पर, केओ टमाटर पर, जे हर घरके जरूरत छै। प्याजके यदि बात करू, महगाइके यदि अहाँके बात करू, 70 से 60 रुपया, 80 रुपये किलो। टमाटरके बात करू, जेना कलम आगरा करू, यूपी करू, 60 रुपये से 80 रुपये किलो। सब्जीके अप्रोक्सीमेट कोनो भी सब्जी यदि हरा सब्जीके अहाँ बात करू तऽ 50 रुपैआसँ ऊपरे अहाँके छै। Meal cost faster than the earning. कोनो भी कम्पनीके बात करू, एक थालीमे 50 रुपैआमे भेटै छै कि आमदनी वेतनमे 9 से 10%के बढ़ोतरी। महाराष्ट्रके आमदनी पैमाना पर या सर्वे केले गेलै कि द हिन्दूके पेपर लिखल गेलै कि सैलरी पाने वाला क्लासके मुकाबले एकर ज्यादा बुरा असर असंगठित मजदूरों पर पड़ै छै। किया पड़ै छै? कियाकि मजदूरी नतीजा जे छै, पहिलेके मुकाबले जे छै से आम आदमीके आमदनीके ज्यादा बड़ा हिस्सा खाने पीने पर ही खर्चा करै छै। अहूँके पता है, जाहि घरमे कमानेके लिए सिर्फ औरत, जाहिठमा औरत छै, ओकर तऽ आओर हालत बुरा छै। जाहिठमा मर्द औरत दुनू कमाइ छै, ओहोके यदि बाजारके बात करू तऽ काफी महगाइ अपना परम सीमा पर छै। अहाँके एकसँ एक मार्केट भेट जायत, एकसँ अहाँके कपड़ाके व्यवसाय भेट जायत, या ज्वेलरीके या एजेंसीके ट्रेकरसँ बात करियौ, या कोनो भी सेगमेंटमे बात करियौ, तऽ लोकके जे चेहरा छलै, जे आइसँ 10 साल, 5 साल पहिलुका जे लोकके दिवालीके लए कऽ उत्साह रहै, प्लस अखन जे लोकके स्ट्रीम मीडिया जे लोकके अखन देखा रहल छै, इजरायल प्लस हमासके युद्ध, प्लस इजरायल प्लस इजरायलके युद्ध, प्लस अहाँके बटेको कटेगोके रैली सब चलै छै। लेकिन कोनो भी स्ट्रीम मीडिया, अहाँके गोदी मीडिया ई नहि देखा रहल छै कि महगाइ की लेवल छै। सैलरी, आइ हम बात करै छी, खानाके थालीमे 5 सालमे 71% बढ़लै, जे खेनाइके थाली कहै छी, तऽ लोकके सैलरी 71% बढ़लै हँ कि? आइ जे अहाँके 2010मे या 2005मे यदि अहाँके 20,000 रुपैआ सैलरी, तऽ आइ अहाँके सात गुना 1 लाख 40, 1,20,000 रुपैआ भेल हँ कि? सम्भवे नहि छै, नहि भऽ सकैए। कोनो भी कम्पनीमे अहाँ रियल एस्टेटमे काज करू या एनआरआई किया नहि छी, आब अहाँ मल्टीनेशनल कम्पनीमे कोनो बात करू, सात गुना, आठ गुना सैलरी बढ़लै हँ 10 सालमे, लेकिन खेनाइके सामान बढ़ि गेल दू गुना। हम तेलके बात करू, टमाटरके बात करू, प्याजके बात करू, एक वेजिटेरियन परिवारके यदि बात करू, महगा स्वीकार कए रहल छै। लेकिन लोक एहिठाम महगाइके मिडिल क्लास पर मुस्लिम राजनीतिमे अपना पहचान खो चुकलै हँ। कहबे केलहुँ, मुस्लिमके राजनीति भऽ रहल छै। एगो पार्टी अहाँके हिन्दू बचबैके यात्रा निकालि रहल छै पाँच गो स्टेटमे, जे प्रीवियस हमरा सबके वीडियो देखने हैब। एगो अहाँके देखा रहल छै, महाराष्ट्रमे हम ई कए लेबै। लगातार दू 380 गो, 390 गो अहाँके ओपनिंग सेरेमनी भऽ गेलै, अहाँके एकसँ एक बढ़िकऽ अहाँके फीता काटऽ लगलै। लेकिन महगाइपर कोनो भी पार्टी, आइ हम कोनो भी बीजेपीके बात करू या कांग्रेसके बात करू, कोनो भी महायुतिके कोइ, महागठबंधन को, महाराष्ट्र इलेक्शनके बात करू, झारखंड इलेक्शनके बात नहि करै छी, एज ए नॉर्मल नॉर्मल वे मे दूगो सब्जी, एगो दालि, एगो सब्जी भाजी, रोटी यदि अहाँ खाइ छियै तऽ अहाँके घरमे की स्थिति यऽ? 10 साल पहिने की स्थिति रहै? बजै छियै कैमरा पर? बजबै नहि? बजै छियै। Safe of the economic protection in the income Indian middle class in the CEO कहलखिन हँ सीएनबीसी 18 के मिडिल क्लास फैमिली पर। नेस्ले कंपनी अहूँ सब जनैत हेबै, जे कि एफएमसीजी छै मार्केटमे, ओ कहि रहल छै, नेस्ले इंडिया कहै छै, Nestle India feel the middle class in pinch। ओ कहि रहल छथिन कि growth push the FMCG company chase in the middle class। Middle क्लासके लेल बहुत बड़ा चेसके खड़े घड़ी छै। Shrinking show in the Indian middle class। तऽ कहैके मतलब तऽ हिन्दू कहि रहल, इंडियन एक्सप्रेस छपलै हँ जे हुनकर इंटरव्यू जाहिमे कहल गेल छै कि total food interaction FMCG growth in five 1.5 middle class feel the steam the 1.2%। कम्पनीवला सब बोरिया बिस्तर बिस्तर बना बना कऽ करोड़के करोड़ रुपया फँसा फँसा कऽ छै से अहाँके गाड़ी लगेने छै। लेकिन गाड़ी बिकेतै कहिया ओ तऽ? किएकि मिडिल क्लासके पास पैसा तखन लेतै। कहबे केलहुँ, एहि धनतेरस अहाँके दिवाली केहन मने मानि रहल यऽ? अहाँके दिवाली केहन चलि रहल यऽ? अहाँके अपन परिवारमे अहाँके जे हिसाब आमदनी यऽ, ओहि हिसाबमे अहाँ अपन की स्ट्रेटजीमे की कऽ रहल छियै, ओहिपर सवाली निशान छै। बल्कि बटोगे तऽ कटोगे नहि। हिन्दूके बचेबाक छै, एनआरसी लागू कऽ दियौ। काल्हि साँझमे गिरिराज सिंह बयान देलखिन जे एनआरसी लागू भए जेबाक चाही, किएकि हिन्दू हिन्दू तीने गुना बढ़लै हँ, मुस्लिम सात गुना बढ़ि गेलै हँ। बताउ, मार्केटिंग एहिठमा ई भऽ रहल छै। मार्केटिंग 2025 विधानसभाके भऽ रहल छै। मार्केटिंग अहाँके एखन महाराष्ट्रमे फीता काटिके पोल खुजि रहल छै। तऽ सवाल फेर हमसब इएह कहब, फेर हमसब हम कहै छी कि इंडिया हाई प्राइस, या प्याजके कीमत या टमाटरके कीमत, या कहीं कभी कखनो देखै छियै आलूके कीमत, कखनो अहाँके हरा सब्जीके कीमत किए जे छै से 50 पर, 70 पर, 80 पर, 90 पर भए छै। इलेक्ट्रॉनिक्स आइटम्सके यदि बात करू, खरीद उपकरणके बात करू, अनुमान तऽ लोक उम्मीद करै छै, व्यापारी सब अनुमान करै छै कि 8 से 10% हमरा बिक्री बढ़त। 28 अक्टूबर इन्कम टैक्समे सागर मालवीयाके रिपोर्ट छपल छै कि 2023के मुकाबला एहि साल सितम्बर तिमाहीमे घरेलू सामान आओर किरानाके बिक्रीके विकास दर पर आधा आधा रहि गेलै। बताउ, बारिशके असमय बारिशके लोग 27%, 27 अक्टूबरके खबर छै द हिन्दुस्तानके, टाइम्स ऑफ इंडियाके। तऽ कहैके मतलब लोक वर्षाके कारण लोक मार्केटिंग नहि कऽ रहल छै कि लोकके पास पैसा नहि छै, किएकि घरके थाली जे कहबे केलहुँ हमसब जे प्रीवियस सेकेंडमे जे घरके खाना पूर्ति 2 टाइमके रोजी रोटी भेट जाए, 2 समयके खाना भेट जाए, एहि तऽ मुश्किल छै लोकके। लेकिन इकोनॉमिक्स या बिजनेसमैनके बात, सब बिजनेसमे ग्रोथ सीजनमे बात कऽ रहल छै कि सीजन लोकके उठै छै अहाँके गणपतिसँ दिवाली तक, लेकिन एहन कोनो सीजन एहिबेर नहि उठलै हँ। बहुत सारा बिजनेसमैनसँ बात करू, बहुत सारा त्योहारोके बात करू, तऽ हमेशासँ खर्चा करैत रहलै हँ लोक, लेकिन पता ओकर क्षमता दिनोदिन दिन कम हो जा रहल छै। एगो बजट होइ छलै मिडिल क्लास परिवारके, हम 10,000 रुपैआ दिवालीमे खर्चा करब, लेकिन आइ मिडिल क्लासके 10,000 रुपैआ बचबे नहि करतै खा पी कऽ, तऽ 2,000 रुपैआ पर आबि गेलै हँ। मूर्तिके बात करू, मार्केटिंगके बात करू, दियाके बात करू, या कोनो भी तरहके छोटसँ छोट अहाँके अगरबत्तीके बात करू, तऽ जे एगो मिडिल क्लास परिवारके जे रोजी रोटी चलैके लेल ओकरा पास बचतै पैसा, तखन ने ओ अपन फटक्कामे, अपन दिया अपन दीपावलीमे सेलिब्रेशन करतै। लेकिन सरकार की देखा रहल छै, एस टी मीडिया की देखा रहल छै, पटोगे तऽ कटोगे नहीं। गिरिराज सिंह हिन्दूके झंडा उठा कऽ कहलकै हम ई बड़का हिन्दूवादी छी और हिन्दूके शपथ ले जाओ, एन आर सी लागू कऽ दियौ, मुस्लिमके जनसंख्या 5-7 गुना बढ़ि गेलै हँ, हमसब 3 गुनेमे बैसल छी। सरकार काल्हि हम पिछला वीडियो हमसब देखने हैब तऽ देखने हेबै, ओहिपर जनगणनावला कहानी भऽ गेलै हँ जे 2025मे जनगणना हैत, तखन मालूम पड़त 2011 से 2021 तक अहाँके कतेक अहाँके जनसंख्या बढ़ल हँ। कोनो भी व्यापारी वर्गसँ बात करू, हम कहबे करै छी, किराना व्यवसायसँ बात करू, व्यापारीसँ बात करू, इलेक्ट्रॉनिक्स गैजेटवलासँ बात करू, या मोबाइल दोकानदारसँ बात करू, जे आइसँ 5 साल 7 साल पहिने जे धनतेरसमे रुतबा रहै छलै, लोक सजि धजि कऽ निकलै छलै कि हमरा ई लेबाक यऽ, हमरा ओ लेबाक यऽ, की ओ रुतबा आइ 10 साल 5 सालके बाद ओ रुतबा छै? की ओ हिसाबमे मार्केटमे उमराव चलि रहल छै? नहि चलि रहल छै। एहिपर कोनो अहाँके मीडिया, कोनो स्ट्रीम मीडिया अहाँके बात नहि करत। पटोगे तऽ कटोगे नहीं। मोदीजी विदेशमे जाकऽ झण्डा फहरा, जय हो जय हो जय हो, भारते टा छै, हमही टा तऽ एगो प्रधानमन्त्री रहौं जे रहौं, ओहिसँ पहिने तऽ केओ प्रधानमन्त्री रहबे नहि केलै। महगाइ पर मिडिल क्लास परिवार, मिडिल क्लास फैमिली बजनाइ बन्द कऽ देलकै। अखन ओहो सब जे छै से अहाँके हिन्दू मुस्लिम गैजेट पर लागल छै, कटोगे तऽ बटोगे पे नहीं। आखिर सवाल ई छै, कटोगे तऽ बटोगे नहीं या जे भी स्ट्रेटजी लागू भऽ रहल छै, कते संघर्ष करतै ई मिडिल क्लास? एगो सिंगल हस्बैंड या सिंगल वाइफके कहानी हम नहि कहि रहल छी, एगो परिवारके कहानी नहि कहि रहल छी, बड़ासँ बड़ा व्यवसायके बात करू। जे अखन स्ट्रेटजी छै, जे अजुका मार्केटके जे रिपोर्ट आयल हँ, जे अखन तक लगातार पिछला सप्ताहके रिपोर्ट यऽ, प्लस गणपतिसँ लए कऽ अखन तक जे रिपोर्ट यऽ, मार्केटमे ओ उफान नहि छै, मार्केटमे ओ आगि नहि छै, लोकके सेलिब्रेशन नहि छै कि दिवाली छियै। किया? कियाकि तते स्थिति नाजुक भऽ गेल छै पिछला किछु महीनामे, सितम्बरसँ लए कऽ अखन तकमे, जे लोकके महगाइ कहबे केलहुँ, चरम सीमा पर महगा भागि गेल छै। अहाँ ओहि उम्मीद पर की बात करै छियै छै से एडवांस लए कऽ की आइ 29 तारीख छै, जे नौकरी पेशा लोक तऽ 2 दिन तक 3 दिन पहिने एडवांस लए कऽ जे छै से अहाँके अपन दिवाली सेलिब्रेशन करथिन या करबे करबै, पहिने हुनका ई एम आई के लोड हेतै। तऽ सवाल ई छै, एखुनका जे स्ट्रीम मीडिया, एखुनका जे गोदी मीडिया मार्केटिंग भऽ रहल छै, बटोगे तो कटोगे नहीं, हिन्दूके झण्डा त्रिशूल उठा कऽ गेरा सिंह कहै छथिन कि हिन्दू सब एक भए जाउ, बंगालमे बिहारमे एन आर सी लागू कऽ दियौ, बहुत सारा मुस्लिम सब आबि गेलै हँ बांग्लादेशसँ, सबके खाता खेसरा चेक करू जे कतुका छै हिन्दू छै कतुका मुसलमान छै, ओहिसँ की स्ट्रेटजी उठतै? बेरोजगारीके जे डेवलपमेंटके बात, बेरोजगारी पर हमसब एखन नहि जाइ छी, ओ कहब तऽ वीडियो बहुत लम्बा चलि जायत, लेकिन दशहरासँ लए कऽ दिवाली तक एगो स्टीम सीजन होइ छै बिजनेसमैनके, जे मार्केटमे निकललै हँ 10,000 गाड़ीके जे सेल हमसब अनदिना होइ छै तऽ धनतेरसमे 25,000 गाड़ीके सेल भऽ जेतै, भऽ रहल छै। करोड़के करोड़ अहाँके एजेंसीमे हुंडे हो या हो मारुति हो, करोड़के करोड़ रुपैआके इन्वेस्टमेंट अहाँके जे छै से अहाँ गोदाममे माल राखल छै, माल निकलबे नहि केलै, नेक्स्ट अलॉटिंग कतऽ हेतै? भेलै कोनो भी मोटर्सके बात करू या रियल एस्टेटके बात करू, शेयर बाजारके देख लियौ पिछला 4 दिनका 5 दिनका रिपोर्ट, सबसँ बुरा दौरमे चलि रहल छै शेयर बाजार। कोनो भी हम कहबे केलहुँ, कोनो भी मार्केटिंगमे कार मेकर्सके बात करू या मोबाइल मेकर्ससँ बात करू या ज्वेलरी शॉपसँ बात करू या कपड़ा व्यवसायसँ बात करू, तऽ की जा रहल छै कि मार्केटिंग भेलै हँ? लोग गाड़ी पर 2 लाख से 4 लाख तक डिस्काउंट दऽ रहल छै, धए कऽ हमरा लगाउ तऽ मेकिंग चार्ज फ्री कऽ देब, 25 टका फ्री कऽ देब, 25% हम अहाँके मेकिंग फ्री कऽ देब, गहना देब, गहनाके रंगाइ कटाइ हम नहि लागत, मेकिंग चार्ज ओकरे कहै छै। कोनो भी ज्वेलरीके हम नाम नहि कहै छी, लेकिन ऑफर जे चलि रहल छै, लेकिन लोक बाजारमे गेलै हँ, लोकके टका छै जे ओ किनतै? सवाल ई छै कि लोकके जेब कते एलाउ करै छै। काल्हि खना की खेतै, परसू खना की खेतै, अगिला महीना गाड़ीके किस्ती केना कटतै, से लोक कते टेंशन चल। Making charge, taking charge, baking charge, 5G launch केलासँ की हैत? 5G के रिचार्जो लगै छै मोबाइलमे। जे पिछले हमसब किछु दिन पहिने कहने रहौं, जाहि हिसाबे 60-70 रुपैआ अहाँके पर पैकेज बढ़लै, कतेक करोड़ रुपैआके अम्बानी साहबके बेनिफिट भेलै। तऽ लगातार जे मार्केटिंग भऽ रहल छै, रियल एस्टेट हो या शेयर बाजार हो या कार व्यवसायी हो, कोनो भी स्टेट हो। हँ, लेकिन जे करोड़पति छै तऽ ओकरा तऽ कोनो असरे नहि पड़ै छै, ओकर तऽ ऑलरेडी करोड़मे छै भाइ, 2% 5% 2.5% यदि बढ़बे तऽ ओकरा कोनो अन्तर नहि छै, ओकर ट्रांजेक्शन हेबे करतै। सवाल एहिठमा छै ओ मिडिल क्लास फैमिली जे हर महीना सैलरी उठबै छै आओर ओहि कॉर्पोरेटरो जॉब करैए, रियल एस्टेटमे जे पिछला 3 महीनाके तिमाही जे हिसाब सुस्ती नजरमे एलै हँ कारोके व्यवसायसँ लए कऽ बिजनेस व्यवसाय सब, ओहि परसेंटेजके 25 से 30% व्यवसायके बात करै छी हम, जे मिडिल क्लास व्यवसाय छै। ऑनलाइनके बात कऽ लिअ, एमेजॉनके बात कऽ दियौ, फ्लिपकार्टके कऽ दियौ, जे कहै छलै जे लोक ऑनलाइन एते व्यवसाय भऽ जेतै, लेकिन जे पिछले जे 7 सालमे मार्केटिंगके बाद ई भऽ जेतै, अक्टूबरमे ई तहलकामे जेतै एमेजॉन आ फ्लिपकार्ट पर ऑफरके सेल लगतै, की भेलै हँ कि ऑनलाइनो मार्केटिंगके? हम की कहलहुँ, एहिठमा दिल्लीके बात करू, किछु दिन पहिने तऽ आयल रहै दिल्ली हार्बन कार्बनके सूक्ष्म कणासँ भरि गेलै हँ। एगो दिल्ली तऽ साफ लोकके कयल नहि होइ छै, कतबो अहाँ फाइन कऽ दियौ, 17,000 18,000 20,000 फाइन कऽ दियौ ओला चलबैके लेल, लेकिन अक्टूबरके स्थिति देख लियौ कि अक्टूबरमे दिल्लीके ग्रहपर मांग लागल छै, फेफड़ामे जहर जऽ रहल छै। फ्लाइटके बात कऽ लियौ, जे नॉर्मल टिकट अहाँके दिल्ली बम्बईके पटना 7,000 8,000 से 40-40 हजारमे लोकसभ जे छै से काल्हिखना एलै हँ, जे हिसाब 1-2 गो वीडियो वहाँ से भेटल हँ। महगाई चरम सीमा पर, रियल एस्टेट हाई लेवल पर। देखियौ अहाँ सब, अहूँ सबके दिवाली मुबारक हो, एहिसँ बेसी नहि किछु कहब। अहूँ सब दिवाली मनाउ, एहिमे अहाँ सब आगू बढ़ैत रहू। धन्यवाद। जय मिथिला।